पेंटिंग में? सबसे पहिले तऽ अहाँ दर्शक सबके ई बताउ। पेंटिंग में हमर नाम बता दै छी, अपन नाम दै छी। हमर नाम भेल लहरियागंज, मधुबनी, वार्ड नंबर 1, शांति देवी। 84-85 में नेशनल अवार्ड मियाँ बीबी दोनों के हमरा भेटल है। और कई देश विदेश से पेंटिंग में गेल छियै। गोदना पेंटिंग, जकरा टैटू कहै छियै, गोबर नेचुरल पेंटिंग भेलै, जे गोबर से गाड़ि कऽ नेचुरल में बनाबै छियै, इत्यादि कई तरह के पेंटिंग हम बनाबै छियै। पर G20 में हमरा नया मन भेलै बनाबऽ के। तऽ अहाँ चंद्रयान बना लेलियै। चंद्रयान के देखने रहियै टीवी में, तऽ ओ बना देलियै। या हमरा एकटा बात बताउ, अहाँ एतऽ कतेक दिन से छी आ एतऽ अहाँके केहन लागि रहल? एतऽ हमरा भेलै तऽ 4 दिन से छियै, लेकिन 3 दिन से मौजूद छियै। 4 दिन एलियै, 3 दिन से काज करै छियै। G20 में नया चंद्रयान बनेलियै या बहुत पेपर में, मैगजीन में दर्शक के बहुत नीक लगलै ने। साइंटिस्ट बनेलियै, मोदी सरकार बनेलियै ने, जो बाइडेन दोस्त हुनकर छै। अच्छा, हमरा इहो जानकारी भेटल कि अहाँके हस्बैंड भी पेंटिंग बनबै छथिन। हाँ। हुनकर कोनो पेंटिंग है? हाँ, आई बुद्धा, बुद्धा बनेने छथिन। तो ये देखिए, ये उनके हस्बैंड की पेंटिंग है, दोनों हस्बैंड वाइफ। 10-12 साल पहले का ये है। ई पेंटिंग 12 साल पहले की? हाँ, हाँ। अहाँ एतेक संजोग का एकरा रखने छी? हाँ, एकरा रखने छी सम्हारि कऽ। और हमरा सामने में कोई लेथिन तऽ ओकरा देबनि, नहि तऽ बच्चा सब धरोहर होइ छै ये बच्चा सबके। हमर पेंटिंग हमरा गेला के बाद ओकरा और के अच्छा हेतै। और अच्छा, पटना म्यूजियम में छै ई पेंटिंग है। बहुत तरह हमरा तरह इहो के। जानकारी भेटल है कि अहाँ मैथिली, हिंदी तऽ बाजै छी, अखन हम देखली अहाँ इंग्लिशो बाजै छलियै, अहाँ जापानीज भी बाजै छी। जापानीज भी बजै छियै। कतऽ से सिखलियै अहाँ? जापान के लिए 4 बेर नमस्ते इंडिया में गेलियै या टोक्यो हसकबा छथिन, टोक्यो में बजेलखिन हँ, टोक्यो हसकबा नामो छनि, आ मिथिला म्यूजियम जापान में। तऽ अहाँ जापानी बाज लै छी? जी, जापानी बजै छियै। हेलो, जेना ई देलियनि हुनका, आरिगातो गोजाइमास्ता, दोमो हाइयो गोजाइमास, नमस्ते ने हाइयो गोजाइमास, यानी गुड मॉर्निंग भेलै। और बहुत तरह के छै। खाना सीमा सेन किते कोता साय नीनू निहंगो ने, अहाँ अपन अहाँ छियै जापानी, इंडिया कब जा रहल छियै? इंडिया खारी मास, इंडिया जा रहे हैं हम। तरह अहाँ तरह सब के चीज छै। सीख लेने छी एतेक हाँ। दिन तक। अच्छा, अहाँके इहो मने कि अहाँ फॉर्मो भरने छी पद्मश्री अवार्ड? पद्मश्री के लिए फॉर्म भरलियै या, देखियौ मिले के चाही कि नहि। अहाँ सब सोचियौ, सरकार सोचथिन। और और तऽ उम्मीद करै छी, एते सुंदर सुंदर अहाँ पेंटिंग हाँ, बनेने छी। पद्मश्री मिले के चाही कि नहि। अहाँ के उम्र छै ओहि हम टाइम हम में उम्मीद करै छी कि अहाँके पद्मश्री भेटे, आ पद्मश्री भेटला के बाद सबसे पहिले अहाँके इंटरव्यू करऽ हम आयब। जरूर।